सत्य आर्ट्स क्लासेमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ हम फेरोसँ एगो नया वीडियो लऽ कऽ एलहुँ। क्लास 12वीं मैथिलीके काव्यखण्डसँ पाठ 7 और पाठके नाम अछि चिनगी। चिनगी मतलब कि छोटका लुत्तीके चिनगी कहै छी, जानै छी ने, उएह चिनगी, यानी कि काव्य जकरा कहै छी, पदखण्ड कहू चाहे काव्यखण्ड कहू, ओहिके पार्ट 7 अछि। एहिसँ पहिले 6 तकके वीडियो अपलोड अछि, वीडियोके प्लेलिस्टमे जाकऽ देख सकै छी, जाहिसँ अहाँके सम्पूर्ण तैयारी भऽ जायत। पाठ अछि ई 7 आ पाठके नाम अछि चिनगी और लेखक अछि धनबै काशीकांत नाथ झा किरण। यानी कि चिनगी पाठ जे 7 अछि, चिनगीके लेखक अछि लेखक डॉक्टर काशीनाथ झा किरण। और हिनक हम जन्म के बात करी तऽ 28 दिसंबर 1906 में काशीनाथ झा किरण के जन्म भेलनि। अगर जन्म स्थान के बात करी तऽ धर्मपुर मधुबनी में हिनक जन्म भेल छलनि। अगर निधन के बात करी तऽ 5 मार्च 1989 में हिनका यानी कि हिनक निधन भऽ गेलनि। किनक? काशीनाथ झा किरण के 5 मार्च 1989 में निधन भऽ गेलनि। अगर हिनक मुख्य कृति के बात करी, मुख्य कृति तऽ चंद्र ग्रहण, मुख्य कृति चंद्र ग्रहण, ध्रुव ध्रुव अभिमन्यु, जय जन्मभूमि हिनक मुख्य कृति अछि। किनक? तऽ कांचीनाथ झा किरण के। तो चिनगी के बारे में ध्यान से, यानी कि सारांश के अहाँ सब बढ़िया से शुरू से अंत तक अच्छा से देख लिया, जैसे अहाँ के बढ़िया से तैयारी भ जाते। चिनगी पाठ के सारांश अहाँ सब ध्यान पूर्वक सुनू, जैसे बेसी काल के वीडियो नहीं है। और चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ तो बस इतनी अहाँ सबसे बार बार रिक्वेस्ट कऽ रहल छी, रिक्वेस्ट नहि, अहाँ सबके लेल हम कहि रहल छी, कम से कम एहि चैनलके सब्सक्राइब करू आ वीडियो देखै छी कमेंट करू, प्रत्येक कमेंटके हम रिप्लाई करब, कोशिश करब जे अधिक से अधिक अगर कोनो प्रकारके क्वेश्चन अछि कमेंट करू, हम ओहिके रिप्लाई करैके कोशिश करब। ठीक छै, जते अहाँ सब कमेंट करै छी सब प्रत्येक कमेंट हम पढ़ै छी, ओहि लए कमेंट करू, जे भी समस्या छै, जे भी अहाँ सब की चाहै छी कमेंट करू, हम ओहिके रिप्लाई करब आ ओ समस्याके समाधान करैके कोशिश करब। तऽ चलू चिनगी पास जे चिनगी पाठ अछि 7, ओहिके हम सारांश बता रहल छी। देखियौ, डॉक्टर काशीनाथ झा किरण के जन्म मधुबनी जिला के धर्मपुर गांव में भेल। कोन गांव में? धर्मपुर गांव में भेल छल। हुनक जन्मभूमि अछि यानी कि जन्मतिथि अछि अखन बतेलहुँ हन, यानी 28 दिसंबर 1906। बहुमुखी प्रतिभा के धनी डॉक्टर कांचीनाथ झा किरण साहित्यक सर्जन, पत्रकारिता आ आंदोलन सबके क्षेत्र में अपन भाषा सेवी के रूप में परिचय द अपन नाम कमौलिन। बुझलहुँ? अपन नाम परिचय द अपन नाम कमौलिन। प्रारंभ में शिक्षा यानी कि शुरुआत में शिक्षा गांव में ही प्राप्त केलखिन। शुरुआती शिक्षा कांचीनाथ किरण के गांव में ही कैलिन। बाद में कांचीनाथ झा किरण काशी चलि गेलिन, आगे के शिक्षा प्राप्त करबाक लेल काशी चलि गेल। बुझलहुँ? कतऽ? काशी चलि गेल। काशी विश्वविद्यालयसँ ध्यान देबै, एहिके बाद काशी गेला के बाद काशी विश्वविद्यालय के स्थापना में अपन महत्वपूर्ण भूमिका सेहो निभैलिन। बुझलहुँ? ध्यान देबै, ओतहि मैथिली आंदोलन प्रारंभ कयलनि। ओएह जगह काशीमे जाकऽ मैथिली आंदोलन प्रारंभ कयलनि। हिनक मुख्य कृति जे बतेलहुँ अहाँके चंद्र ग्रहण जे छै अहाँके लघु उपन्यास अछि, विजेता विद्यापति नाटक अछि, ध्रुव अभिमन्यु, जय जन्मभूमि एकांकी छी। ध्यान देबै, किरण जी के मैथिली, किरण जी के मैथिली वर्द पुत्रक रहला छै। जीवन धरि मैथिली भाषा के विकास हेतु जीवन भर जब तक जीवित रहलखिन कांचीनाथ झा किरण मैथिली के विकास के लेल हमेशा प्रयासरत रहलिन। हमेशा मैथिली के कोना विकास होत तही के लेल हमेशा आंदोलन करैत रहलिन जे मैथिली के विकास होबाक चाही। साहित्यक क्षेत्र में हिनक लेखनी प्रगतिवादी कविता दिस बेसी प्रगाढ़ भऽ रहल अछि। हिनक रचनामे कल्पना आकाश तऽ नहि अछि, मुदा मिथिलाके माटि पानिके वर्णन अवश्य भेटैत अछि। मिथिला वाध वन कहैत अछि जे गाछी वृक्षीक की सौन्दर्य होइत अछि। समाजमे कोना शोषित, दलित, पीड़ित आ अपन जीवन बितबैत अछि, एकर सुन्दर शब्द विन्यास किरण जी के रचनामे भेटैत अछि। हिनके रचना चिनगी शीर्षक छी, हिनके रचना चिनगी शीर्षक छी, जाहिके माध्यमसँ कवि कहै छथि जे अपनाके कखनो छोट नहि बुझबाक चाही। यानी कि अपना चिनगी शीर्षकके माध्यमसँ किरण जी कहैत अछि जे कखनो अहाँ अपनाके छोट नहि बुझू, कखनो छोट आ निर्मल आ निर्मल यानी कमजोर नहि कहै छी हम अपनेके छोट छी, कमजोर छी, छोट छी, मतलब बहुत प्रकारके सोच अछि, ई नहि बुझबाक चाही। के सब मनुक्खमे बल होइत अछि, चाहे छोट छी चाहे बड़ छी, चाहे गरीब छी, सब मनुक्खमे की होइ छै? बल होइत अछि। ककरो कम नहि अकबाक चाही, यानी नहि कहै छै कम छै, ककरो कखनो कम नहि अकबाक चाही। जहिना जानै छी जे चिनगी जकरा कहै छै छोट छिन लुत्ती जकरा कहै छी, जहिना चिनगी छोट होइत अछि, ओकरा जखन विशाल विशाल काठ अछि, लकड़ी अछि, विशाल काठ अछि, लकड़ी अछि, पुआल अछि, ओ चिनगीके ओहि तरमे दऽ दियौ तऽ धीरे धीरे नीचाँ राखि दियौ तऽ चिनगी आस्ते आस्ते सुनकैत सुनकैत धनकऽ लागैत अछि आ पूरा लाल तारके पूरा बड़कासँ बड़का ढेरीके जला कऽ राख कऽ दैत अछि। यानि कि कहै छै चिनगी छै, कनि एगो लुत्ती छै, लुत्तीके अहाँ कोनो बड़का पुआरके लारके चाहे कोनो लकड़ीके नीचाँमे राखि दियौ तऽ चिनगी धीरे धीरे सुनगैत सुनगैत एतेक विकराल रूप धारण कऽ लैत अछि कि पूराके तहस नहस कऽ कऽ जला कऽ सोहा कऽ दैत अछि। धनक धनक कऽ धनका, यानि कि पूरा ओहिके जे छै धनक कऽ पूरा सोहा सुडाह कऽ दैत अछि आ सभके ओहिके छाउर छाउर कऽ दैत अछि। तहिना मनुक्खके की होबाक चाही? अपन शक्तिके प्रयोग करबाक चाही। कखनो अपने आपके ई नहि सोचियौ जे हम कमजोर छी, छोट छी। की छै कि नहि? यानी अहाँ अपन शक्तिके प्रयोग करबाक लेल जखन प्रयत्नशील होबै तखनी पैघसँ पैघ काज चिनगी जकाँ सोहा भऽ जायत, सुडा भऽ जायत। यानी कखनो अपने आपके ई नहि सोचियौ जे हम छोट छी। जखनी अहाँ प्रयत्न करबै, प्रयास करबै, कहबै जे ई बड़ भारी छै, अंग्रेजी नहि आबैत अछि, मैथ नहि आबैत अछि, विषय भारी छै, तऽ अगर प्रयास करबै, धीरे धीरे प्रयास करियौ तऽ सभटा सुहा भऽ जायत, सभटा अहाँ सबके आबऽ लागत। एगो चिनगीसँ हम अहाँ ई चीज सीख सकै छी। कखनो अपने आपके छोट नहि बुझबाके चाही। कखनो कोनो काम पैघ नहि होइत अछि। अगर कोशिश करबै तऽ सब कोइ सब किछु कऽ सकै छी। एहि प्रकारसँ कहि सकै छी, कखनो केओ आदमीके नहि छोट बुझियौ, नहि अपने आपके छोट बुझियौ। एहि प्रकारसँ चिनगी कथा जे अछि समाप्त होइत अछि।